कूद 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 खो खो ना खो ना खो ना खो खो ना चल ना चल ना खो ना खो कूद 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 खो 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 मुखोल खो मुखोल खो ना ले ना खोल खोला कूद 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 आगा आगा खो ना खो खो ले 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 ओ आब ई खा लेली आब दोसर दै छौ एकटा से पेट नहि ने भरल हेतौ हाँ ले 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 खो ना खो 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 ना अच्छा, ले कूद कूद ले, कूद कूद ले खो ओतऽ मुँह दही ना ले ले एहिठाम आगू में भाग खो ना रुक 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 ए, खा दही ना खो ना खो ले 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 झुक खो झुक मुँह रोक ले ले ए ने मार ने मार मुँह रोक, ने मुँह ने मारी मुँह रोक खो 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 कूद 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 हाँ खो खो ना ले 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 खाली खाली खो। खाली न घी लागे नहि छै ओहिमे नून आ घी देने छै। नून सबटा गर्मे मिला से कऽ खो। देने छै खाओ खो खाओ खाओ खो ना आगू में भात आ पाछू से लाइत खो खो कुत्ता आह, खो कुत्ता खो खो ना खो ले मारी ले भात पाछू से लाइत खो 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 हाँ चल आब खो ना ए तू ले तू ले तू ले आ तू खिया तू खिया तू खिया खो रसा ए मारा रसा पकड़ो ना हेलो खो खो हेलो खो कोच ना खो ना खो खो खा खो हेलो और ले हेलो और ले ठोस हेलो खो ठोस हेलो खाइ ला भुकाल छ खो कोच मुँह में कोच ठेल दै छौ ना से घोट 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 ए घोट खो ना खो ना खो ना खो ना खो ना कोच ना खाइ ला भुकाल छली ना हैं हरिया में जा जाके देखै छली ना हाड़ी में मुंह जाके हुनकी मारे ला हैं? की खाइ छली रे मारे छली ए ए ए ए कोच भेल ए मैं के की फोन करके खाइयो ला ले दे खाइयो ला ले ले खियाइते खियाइते एते खियेबौ ना जे पेट फाटि जेतौ कचली खाय ला नहीं दे आई ठूस का कोच कोच खो ना खो ना खो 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 कोच ना कोच मुंह खाय ला नहीं दे छली आइ भरि मन खिया दे छौ हले ने आइ भरि मन ठूस ने ले कोच ना कोच नहि होइ छौ ला न ठीक दै छौ ला न हैं? औरका डोज पूरा भऽ गेलौ आइ भरि मन खिया देलियै हाँ भरि मन खिया देलियै कहै छली खाय ला नहि दैया नहि दैया। सास आ ससुर खो ने बाप। हले हले खो इहो खो भरि मन खो खो आ कने कने खो न खो खो न खो न खो न से खो नुआ पर भात खो खो नुआ पर भात चल। भऽ गेलै औरका डोज भऽ गेलै छोड़ि दे जो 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 बात जो बात जल्दी खो। बात जो न गई खो न नुआ पर एडो न बात जो न खाय ला नहि दै छल माय बाप के फोन करै छली कोच नहि खाउ के तू जाइ छियै जाइ छियै मरे छै फँसी लगा कऽ अरे मरे का तो गला जाइ छियै दोकान सामान सब नहि छै आइये हिनका घरे जाइ छियनि तऽ चौकी तर मे नुका जाइ छथिन केहन बात कहै छी अहाँ डर कि कोठी गोरा मे नुका जाइ छियै जे छथिन हमरा उड़ा देबै आ हम नहि छलियै घर पर अपन सब काज भऽ रहल है हमर हमरा पाइ नहि कहिया देबै से ने छलियै। कहू तऽ पाइ हेतै तहन ने देब लऽ कथी अहाँ डर छी, नुका रहल छी हम ना चौकी तर देबै देबै कोठी देबै तरमे, आँय? बकरी के मांग पर टोपिया तऽ जिंदगी में कहियो नहीं हुआ वाला छै। छी ज्यादा बहस नहि करू बुझलियै तऽ की करब? पेटा निकाल लेब। अहाँके छोड़ि देब अहाँके पेटा निकाल लेब। हँ तऽ कथी? पचौनी कही आ, के पचौनी तऽ तू छी ने, भकारा भरि छै छै दोसर के पैसा पुरेने फिरै हमर छै जे लेने रहै, दू साल पर तऽ लेने गेलियै पाइया कहिया? तोड़ि लेली आ ये भाइ लेने न त भागल भले आदमी जका ये हो के मौगी छै त हमरा पैसा दऽ दे। एगो के मौगी दस दू के दिन के मौगी बाद एगो के देतनी। मौगी नै छै ई त की ब्याज करै हमरा हमरा दै के छौ। मौगी ई छी ब्याज हमरा दै छौ। ब्याज दै छौ हम ब्याज दर क देबो धोतिया जनमल भाई धोतिया बाप अपनी जनमल बाबा अपना के भाई के नीचा खा लिया, सिया के खा लिया, भतार सब मर गेल जे हमर पैसा तोहर लेली हो रानी भतार बनल मर छै। गेल, हम चिचिया भतार छाती मर गेल जे हमर पैसा लेली हो रानी तोहर बनल छै। भाई मर गेल, हमरा तोहर भतार तोर मर भतार गेल, छी। तोहर भतार हाँ? ना छी जे हमरा हमरा भतार भतार हम टिकुला खेले छै। आग ढार देबो तोरा भतार के चूल्हे में के धो पाइ नहि देबै तऽ हमरा भतार लग सुता देबौ। के हमरा तो हमरा भतिया तोरा तोरा भतिया के छोड़ देबो बढ़िया सा सब भाषा में मिला जी बात बात गए गए काकी तोरे हम खोजै छियो कथी कहले कि हमर माय कहल कि हन जे तू अपना पुतोह के जे है मारे पीटे छी आ कुकुर के तरह खाना धरती में धऽ के रस्सी लगा के कुत्ता के तरह कहै छै कूद कूद खाय ले जे ई सब तू नीक करै छी तू देखली अपना आँखि से हमर माय देखलको तऽ हमर माय कहै छलो तोहर माय सौंसे गाम डिमिया नेसना फुरै छै आइ तू करै छी काल्हि हमर बहू करतै काल्हि हम दोसर कोई करतै कोई तेसर कोई करतै हाँ। तऽ नीक लगतौ तू गाँव में गंदगी फैला रहल छी समाज में रे तोहर माय कहलको तोरा जे माय के दशा होइ छौ से तोहर माय कहलको कथी होय हमर माय के आँय? दशा कथी होय हमर अरे माय के कोन दशा दशा नहि होइ छौ माय के ए, माय के दशा होय एकर पहिने अपन आना लऽ के अपन मुंह देखी देखी ई सब बात ठीक तब नहीं हो लोक के कहिए केकरो बेटी के बियाह कऽ के घर में लायल छी ओकरा कुकुर बना के रखने छी आ कुकुर बना के खिबै छी भात नीचा में रख के धरती तोरे पर। माय के आँय? कुकुर बना के देखलियो राखना बूढ़ भऽ गेल ई सब पर अथी दही कंट्रोल कर कटरल कर केहन कटरल वाला छड़ा जतऽ जाइ छला ततऽ जो अपन काम कर आब जेबे मरबे भगवान भगवान के नाम नहीं जप रहो राम राम के नाम नहीं जप हो रे अपना घर में हम कुछो करे छियै तोरा घर में गेलियो करे ला त ई मोटरी कतऽ लऽ के जेबही ई जे पाप के मोटरी ढोइ छी कतऽ लऽ के जेबही कतऽ लऽ केकरो के बेटी के जेबही मारै छी, कतऽ पीटै लऽ के छी। जेबही जो अपन काम कर नीक नहि हो तऽ मारबे तऽ बुढ़ार में पिलुआ फड़तो देखिए मुँह घीच के मारबे तेहन कर्म करै छी तू जे तू मुँह घीच के भगवान मारबे छी रे रे हाँ गे, भगवान छी भगवान तू। छियै मुँह हैं? घीच के तोरा मारबे तू माय के देखिए पीलू फड़तो जो अपना माय के माथा पर हाथ दे लोग माथा पर हाथ नहीं दही बा से जबरदस्ती जे पाइ लेतै तऽ लोक लोक की भेल यौ किया बन बनाइ छियै की हेतै भैया कथी लए भन भनाइ छियै समाजमे ई सब रहै छथिन तऽ कोनो चीजके न्याय नहि करै छथिन ई ललिया नहि छै हँ ई फुलाई जे छै एकर पैसा लेने छियै पैसा लेने छियै ई एते गारि पढ़लक है जे की कहिन कहलियै 10 दिनमे होइया तऽ दऽ दै छियै सबके तुरन्ते पाइ भऽ जाइ छै आँय अरे पैसा लेने छै गारि पढ़ि कऽ पैसा नहि भेटै छै ककरो भेटै छै बुझलियै पैसा, से पहिले आओर कहाँ दोसर भेटै? बात जौं लेलियै तऽ हाँ। समाजमे दिअ तऽ पड़त तऽ देबै केना नहि हम कहै छियै हम बेमानी कऽ लेबै हम नहि देबै लऽ कऽ आ से बेटाके गारि पड़तै तऽ पाइ लऽ कऽ देबै तब नहि आँय गारि पढ़ि कऽ नहि हेतै जौं समाजमे देलक तऽ ओकरा दी लौटबऽ पड़त ने पैसा तऽ ओकरा ओहिना लौटबऽ। प्रेमसँ कहियौ ने जे हमरा 10 दिनमे पैसा आयत या एक महीनामे पैसा आयत हम पैसा अहाँके रिटर्न कऽ प्रेम देब से की कहिए हिनका कहबे करबनि आ गरियाथिन तऽ कथी करबनि हिनका तब से पहिले कहत ने धू तोरी गारि पढ़ि कऽ तऽ झगड़ा बढ़त झगड़ाके वएह जड़ि ने। छियै ओ गारि तऽ झगड़ा के जड़ि छै तऽ बढ़िआँ छै तऽ अच्छा ओ पड़तै तऽ गारिओ ओहेमे पढ़लक सधि गेलै तऽ अहाँ झगड़ा नहि करू गारिओ पढ़लक प्रेमसँ मिला कऽ ओकरा कहियौ जे हम 10 दिन 15 दिन मे हम अहाँके जाइ पाइ दऽ छी देब हम ओकरे जकाँ ओतबे हँ जाउ झगड़ा करैके नाम नहि लिअ के हमरे टेढ़ नजर अबै छै काका की हाल खबर हैं बाप रे देखऽ में बूढ़ लगै छथिन लेकिन आदमी के ऊपर से किछु नहि बुझाइ छै तर में की रहै छै काश खीरा ककड़ी रहितथिन तऽ फाँसुर से चीर के हिनका देखतियै जे वएह घंटी काका छथिन कि दोसर छथिन की कहलक जे ऊपरसँ देखऽमे नहि किछो बुझाइ छै ककरो ऊपरसँ देखऽमे नहि बुझाइ छै किया नहि बुझाइ हैं? छै? तोहर जकर नेत सोच- केहन छ जकर हाँ। नेत नीक रहतै जकर सोच नीक रहतै जकर व्यवहार नीक रहतै ओकरा हाँ। फाड़ऽ के जरूरी नहि ये पड़ै छै बाप फाड़ के रे। देखऽ के जरूरी नहि पड़ै छै खीरा हैं? ककड़ी जकाँ यानी हमर व्यवहार खराब छै व्यवहार। आ तोहर तऽ जे हिनकर तऽ चाले एकदम से खराब छै। गंगा जल जकाँ साफ से झलकै छै ऊपर से नीचा झलकै नहि तक छै तऽ की कहलकै हाँ? जे कोनो चोर डोला सकै छै ए हाँ? चौ डोला डोला तऽ केना हैं ककरो दिन थोड़े खराब छै दिन खराब हैं? छै बा हैं? तो पर एते सितम झाइ छै अच्छा। दोसर पर ढाइ तऽ तोरा तऽ चुरकी धऽ के ओ नचैती पुतहु वाला बात पुतहु बला। मंगला के मतारी कहै छलौ ए, तऽ तोरा चुरिया। ए, सुन ना, ए। मुंह में भात जबरदस्ती ठूस ठूस के हाँ। भर दिन भर रात खाना न देलक आ बसिया ते बसिया भात ओकरा मुंह में ठूस ठूस के कोढ़ी न फूट जतनि और ढंग न धऽ लेतनि पिछलतनि आ पिलुआ ये, लगैया पिलुआ आ झड़तनि तू अहिना अहिना रहबा मोटायल सोटायल फेर छिनार जकाँ बुढ़वा हमरा लग निकाल ए काल के समझले? ए हम कथी छिनार चार चला रहब, हमरा ए? पैसा भगवान ए, देले है। 17 छिनार के ते ए? एकटा छिनार तू ए छोड़बो ने तोरा ए छोड़बो ने हाँ, अरे तोरा नीक नहि हेतौ कैसे मरि जेतौ विधवा भऽ जेबे अरे कुकुर बिलाइ पुछतौ बाप रे बाप मरि गेलकौ अन्ना अन्याय करे हो बुढ़ा भैया सुनो सुनो भने भेट गेला बाप रे कोई घंटी बुढ़वा हा आ ओकर जे बुढ़िया हा हाँ मत पूछ खत्म है गांव के बुझा सबसे अगर खत्म में नाम लायल जाए तो घंटी बुढ़वा हो अपना पुतोह पर अत्या अत्याचार करे अते खूब मार मार है दिन रात मारे है हो बड़ी हल्ला सुन लिए नी ठीक है ओ, तू तो हल्ले सुने छ हमरा आर के तो नींद हरमाज हो जाए दिन रात काय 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 यह कहे ला एलिया कि देखा एना चलते तो केना होते अगर एना करते तो चले वाला है ना ई पुतोह के ओकरा शासन दे पड़ते शासन दे पड़ते ओकरा। समझाए पड़ते वह कहलिए हन तो अपना पप्पा के कहक एकरा की उपाय लगायल जाय से बोलो ना टाइट करल जेते टाइट कर जेते ना तो नहीं एना केना चलते ना। अब मर जेते ओकर पुतोह तो जिम्मेवारी हम सब फैस जेते समाजो फैस जेते हे हे मंगल एकटा बात तू कहबौ की तू अपना घर में जे कोनो चीज करै छी ऐ हम जाइ छौ तकै ले तो कते नून दै छी तरकारी में देखै ले जाइ छियौ जब अहाँ से डर नहीं है जब हमरा घर में हुलकी मारे जेतो डर नहीं होइए ए त हमरा घर में किया हुलकी क्यों मारत तोहर माय जे छौ से कहने फिरे छौ ए आ कि हम अपना पुतोह के की करै छियै मारै छियै पीटै छियै की करै छियै बाजऽ वाला के तो कहता किया रे तू अन्याय करबा केकरो बेटी पर तो छोड़ देता ए त करते त हम छोड़ देबै हाँ, कथी करबा? आइ, छोड़ देबै कथी एकरा तू करबा? ए, ससारि देबै ऊपर से ए, नीचा जादे तक अथी नहीं कर ए, सबके बारे में बोल सकै छै लेकिन हमरा माय के बारे में ए, बजिया जे कथी तोहर कट तोड़ देबै ए, से कह देलियै अहाँ ए, किया ने कहबै तू किया कहबी ए कहबा किया ने? आ काला छोड़ ए कनिक वो लाज नहि होइ छै रे बूढ़ ए, भऽ गेल एकर ए, बेटी सामान पुतौ के दिन रात मारते रहे कुत्ता के तरह हालत बने आ तोरा जखनी गर्दन में फांसी लगा के कूद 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 कत कहता तब केहन मन होता हम अपना पुतोह के कहै छै कूद कूद ए तोरा घरवाली के कहलियो तोरा माय के कहलियो तोरा बाप के कहलियो हे डोसी नंबर भऽ जेता ए हे डोसी नंबर भऽ पिलुआ जेतै पड़ता, मरबा तऽ भऽ निकाले जेतै वाला तऽ कोइ तोरे नहि रहतै। चैन पर का फोड़ि हाँ। देबौ तोरे चैन छै टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै कते दिनसँ कहै जाइ छै जे नहि आबै छै सुनऽ सुनऽ चाची हिनके खोजै छलियन हमरा हँ कोन एहन काम पड़ि गेलै या हमर काम पड़ि गेलै खूब गोर नीके लागै रह छियनि। टोल पड़ोस में निकलबो ने करै छथिन कतौ से कहू हमरा पहिले। छुट्टी होइ छै दौड़ खेत दौड़ घर दौड़ एतऽ माल बकरी सबटा हमरे कपार पर छै। अच्छा सुनत ने माल बकरी कपार पर छन एगो पुतोहुओ हिनका कपार पर छन हाँ मोटा आँय? मोटा सब छी मोटा नहि छियै ओ तऽ बेटी बड़का दाखिल मोटा। छै से पहिले कहौत आ सुनै छियन कहाँ दिन इहो जे कहाँ दिन कुत्ता जकाँ ओकरा कारा दै छथिन मुँहमे आ भात आ ठूसै छथिन आ ऊपर से लाद ई आ काका दुनू गोरा हाँ। से ई नीक काम करै तू छथिन जा से के कहू देखली पहिले। अपना आँखि से आँय? हमरा अंगना में न पूरा गाँव हल्ला छन पूरा बुझलखिन? गाँव हल्ला छौ के अपने मन से कहै छ तू हमर मुंह रोकि देथिन आ सभक मुंह रोकि देथिन तऽ एतने मंगला के माय कहने फिरै छन सौंसे जेना एना लड़ाइ केलकै हन हरदम मारे है पुतोह के गरियाबै छै से जे बेटी पुतोह में कोनो अंतर छै मंगला घर में की की होइ छै से हम नहि बुझै छियै हम नहि जानै छियै हँ कुछो होइ छै तऽ ओकर गेलियै कहियो कहै लए मारै हमरा? छै ई तऽ नहि हल्ला होइ छै ई तऽ मारै छथिन से कथी लए मारै छथिन संस्कारहीन होइ छै ओहि से गाँव घर के से नहि जानै छै ए, आ एतेक बुद्धिमान हमरा कथी लए घर में मारै किछो होइ छै तऽ सौंसे आँय? दुनिया गेन्हा जाइ छै आ मंगला घर में जंगला घर में होइ छै तऽ हम कहियो जाइ छियै कहै लए जतुन हम जाइ छी काम करे तऽ जा ने जा अपन काम करऽ, पेड़ा, पेड़ा। बुझल कि हम हम जाइ जाइ छियै अपन काम कामे नहि भेटै छै लबरी सब कने तऽ लबरी सब बाप रे हैं आ सबके हमरे टेटा निहारे ला आबैया हैं ककरो दूरा पर हगे ला जाइ छियै ककरो घर में हगे ला जाइ छियै गई हे गई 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 हैं सौंसे गाम में जे ढोल हो पिटला या जे हमरा ससुर मारैया सास मारे हे कतऽ छियै हे कतऽ छै हे बुढ़िया अगे कतऽ छै गे बुढ़िया बाप रे बा घिना के राखि देलक सौंसे घिना के राखि देलक हाँ, घिना कथी के रहै, राखि कथी? ए हाँ। सौंसे गाम में ढोल हो पीट देलको हे जेना गौ बाप हमरो कहै छलै उ गौ दातुन गौ दुर्गा पूजा में नहीं घरे घरे ढोल हो ढोलहा बजै छै, आइ ढोलहा कखन बजै जाके छै। सबके कहै छै आ ई सब तऽ- हमरा बेस्ती करैया हैं? जे मुंह में नाक ठूस के नाक कटा देलकै पूरे गाम सुन। के हे नहीं गए पूरे गाम के किछु नहीं देखा के छौ जाते पहिने मारा के छौ से मारि ले एकरा समापति हाँ, तकरा पहिले खूब कूह ना मोन रखते हो गया बस न बजेगा बस आ तू मार से दही ए मार से दही एमर एमर घुरा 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 आज तोरा है जो एकरा साफे